हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत अछि। आइ हम बनायब बथुआ और सजमनि के दालि, बगैर दालि सक्का सजमनि वाला, जेकर के सजमनि और बथुआ के झोर बनायब। एहिके लेल हम सजमनि काटि लेलहुँ, कद्दू काटि लेलहुँ और बथुओ इम्हर हम काटि लेलहुँ। एकरा सबके हम बढ़िआँसँ धो के राखि लेलहुँ बीछ चुनिके। इम्हर कूकरमे हम बहुत कम रास पानि देलहुँ, बेसी पानि नहि देबै, कियाकि कद्दूओसँ पानि छूटै छै। कद्दूमे नमक पड़तै तऽ ओ पानि छूटतै, ओहिके चलते हम बहुत कम पानि देलहुँ हँ। पानि हमर गरम भऽ गेल छलै, जतेक हम कद्दू काटिके रखने छलहुँ सबटा हम कद्दू दऽ देब। इएह कद्दूपर हल्दी, नमक, हल्दी पाउडर जे छै से हल्दीके पाउडर आओर नमक सब इएह कद्दूपर सँ हम दऽ देब। स्वाद अनुसार नमको हम दऽ देब, जे नमकपर सब कद्दू हमर गलत आ सागो सब गलत के साग आओर कद्दू दुनूमे सँ पानि छूटै छै, तऽ स्वाद अनुसार सब हम दऽ देलहुँ। टमाटर सेहो हम एकटा एतऽ दऽ देलहुँ। अगर टमाटर नहि दऽ कऽ जिनका पास ओ आमवला आमिल हैत, जे आमके सुखाके जे आमिल बनै छै, ओ आमिल अगर दऽ देबै तऽ ओ आओर बहुत सारा स्वाद आयत ओहिसँ, ओ तऽ आओर चारि चाँद लगा देत। ओ हैत तऽ ओ अवश्य देब, तखन टमाटर दैके कोनो जरूरत नहि छै। हमरा पास ओ नहि छलै, तैँ हम टमाटर देलहुँ आओर 4 सँ 5 सीटी हम लगा देलहुँ। देखियौ जे हमर दालि कतेक सुन्दर गलिके सब एक रङ्ग भऽ गेल छै। एकरा आब हम जे रही दालि मिलबैवला रही जे होइ छै, ताहिसँ हम मिला देब, जे बथुआ आओर साग दुनू सब हमर मिल जायत। कद्दू आओर बथुआ जतेक छलै सब एक रङ्ग भऽ जायत। इम्हर हम फोरनके लेल हम इम्हर आब हम तड़का लगायब दालि। ओहिके लेल हम सरिसो तेल दऽ देलहुँ आओर पीरका सरिसो, जीर आओर जमाइन सबटा हम दऽ देलहुँ। ओ सब बढ़िआँसँ चटकत तऽ हम 3 4टा कली हम लहसुनके सेहो दऽ देलहुँ। जे आदमी लहसुन प्याज नहि खाइ छी, ओ बगैर लहसुनो प्याजके दऽ सक बना सकै छियै, ओहि लए कोनो दिक्कत नहि रहत। इम्हर हम दालिके ताबत ईसब जरत तब तक हम दालि आओर मिला लै छी रहीसँ। सबटा हम मिला लेलहुँ। इम्हर हम जे भात बनबै छी, ओ भातवला माँड़ तऽ 1 गिलास ओ हम माँड़ दऽ देलहुँ। ओ तऽ जरूर देब, कियाकि ओहिपर आओर ई झोरके स्वाद बहुत सुन्दर अबै छै, बहुत सुअदगर बनै छै। ओ तऽ अवश्य देब। आब दालिके हम बढ़िआँसँ मिला देलहुँ। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जाउ, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागत तऽ लाइक, शेयर, कमेंट करब आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ हमर चैनल सब्सक्राइब कऽ लेब आ वीडियो नीक लागल है तऽ एक छोट छिन शेयरो कऽ देब। इम्हर हमर लहसुन सब जरि गेल छलै, तऽ हम प्याज आओर 3 4टा सुखलका मिरचाइ सेहो हम काटिकऽ दऽ देलहुँ। टमाटर हम सङ्गे देने छलहुँ। हमर फोरन देखियौ कते सुन्दर हमर तड़कावला जरि गेल। आब सबटा हम दालिपर उझलि देब। अहाँ अगर चाहबै तऽ दालिओके कढ़ाइमे उझलि सकै छी, नहि तऽ ओ फोरन जे जरेने रहै छी, ओहो दालिपर उझलि सकै छी। बहुत ही सुन्दर ई दालि बहुत सुअदगर बनत। एक बेर अहाँ सब ट्राई कऽ के देखबै, बहुत लाजवाब मस्त बनत। फेर मिलब दोसर वीडियोके साथ।